नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। बिहार विधानसभा चुनाव के दस्तक द चुकल छै, या ई कही जे बिहार जे छै से विधानसभा चुनाव रूपी मैच 2020 अर्थात 2020 खेलेबाक तैयारी में आगाँ बढ़ि चुकल छै। और पछिला किछु दिनसँ जे छै से दरभंगा अचानक जे छै से सियासतके एकटा केन्द्र बनि गेल छै, राजनीतिके एकटा केन्द्र बनलैए। और चाहे ओ दरभंगा एयरपोर्टके लऽ कऽ होइ, विद्यापति एयरपोर्ट दरभंगाके लऽ कऽ होइ, या फेर दरभंगा एम्सके लऽ कऽ होइ, एहि तमाम चीजके बाद जे छै से दरभंगाके सांसद, मधुबनीके सांसद मुखरतासँ जे छै से अपन जीतके डंका सार्वजनिक रूपसँ जे छै से बजा रहला अछि। और एखन सम्प्रति गोपाल जी ठाकुर सांसद दरभंगा हमरा संगे छथि। गोपाल भाई, बहुत बहुत स्वागत और बधाई अहाँके। धन्यवाद। अहाँ तऽ मिथिला क्षेत्रके सारा विषयके उठबैत रहै छी, बहुत नीक लगैए, लेकिन समये बहुत बहुत दिनपर अबै छी, से नहि आउ, आबैत जाइत रहियौ आओर अहाँके माध्यमसँ मिथिलाके विषय पहुँचै जे ओहिठमका विकास जे केन्द्र आओर राज्यके सरकारके द्वारा होइ छै। अहाँके बहुत धन्यवाद। सीधे हम सवाल पर ठोकले अबै छी। काल्हि खनी अहाँसँ बड़ा जोशो खरोशमे जे छै से एकदम गर्मजोशीसँ सरकारके कैबिनेटके जे फैसला छै एम्सके लऽ कऽ, तकरा अपने सब स्वागत केलियै, अभिनन्दन भेलै, गीत सङ्गीत भेलै, सब किछु भेलै। तऽ दरभंगा एम्स पर जे कैबिनेटके जे फैसला छै ओ जमीन पर हमरा सब उतरैत देखबै, या फेर एकरा लोक सब कहै छथिन जे कहूँ ई चुनावी जुमला बनि कऽ नहि रहि जाय? एम्सके फैसला जे छै, ओहि आदमीके ई विषय लागै छनि जे ई जुमला छियै जे आइ तक करैत एलखिन अपना शासन सत्तामे। ओकर हम उदाहरण देबऽ चाहब जे एकटा दरभंगामे कबरा घाटमे मिथिला संस्कृत शोध केन्द्र अइ, जाहिठाम विदेशसँ भी लोक आबिके रिसर्च करै छथि। आओर 1951 ईस्वीमे ओ दरभंगाके महाराज 60 एकड़के भूमि, 62 एकड़के भूमि देलनि आओर 3.5 लाख रुपैआ 51 ईस्वीमे देलनि ओहि मिथिला संस्कृत शोध केन्द्रके वास्ते। आओर देशके प्रथम राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी ओकर शिलान्यास कयलनि प्रशासनिक भवनके वास्ते। लेकिन एक ईंट ओहिठाम, हम गेल रही पिछला दिन, तऽ एक ईंट ओहिठाम नहि गिरलै हन। आब अहाँ एकरा की मानबै? ओ जे व्यक्ति कहि रहलै हन ओ एकदम सही कहि रहलै हन जे पहिले जहन कांग्रेसके 50 सालके शासन, यू पी ए के शासनमे इएह होइ छलै हन जुमला। 52 53मे अरबों रुपैआ ओहि कोसी डैम पर लागल, लागत लागल छै, लेकिन ओकर निदान नहि भऽ सकलै। आइ 22 फरवरी 74के सकरी हसनपुर रेल लाइनके शिलान्यास भेल छै, लेकिन अखन तक दरभंगाके कुशेश्वर स्थानसँ आगाँ नहि बढ़लै। तऽ ओहि आदमीके जुमला तऽ लगतै जे आदमी कागज पर राजनीति कागजी खाना पूरी करैत रहलै हन, ओकरा तऽ लगतै जुमला। हम अहाँके कहऽ चाहै छी जे जाहि मिथिलाके विषय अपने उठबै छी, ओ मिथिला 1934 ईस्वीके भूकम्पमे दू भागमे छल बँटल, और 50 साल जे व्यक्ति लगातार शासनमे रहलथि राज्य और केन्द्रमे, हुनका कहियो ई नहि अयलनि विषय जे एहि मिथिलाके जोड़ल जाय। श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जीके सरकारमे ओहि निर्मली भपटियाहीमे महासेतु बनैके काज भेलै, से अहाँके सामनेमे अहाँ बराबर उठबै छी। और अखन नरेंद्र भाई मोदी जी जब प्रधानमंत्री बनलथि हन, तऽ आदरणीय प्रधानमंत्री जी ओहि कोसी पर रेल महासेतुके निर्माण करेलनि हन। एहिमे कतहु दूरे नहि छै। तऽ आइ ओकर उद्घाटन होमऽ जा रहलै हन एहि सितम्बर महीनामे, भऽ सकै छै सम्भवतः 18के भऽ जाय। हम ओकर तऽ मांग भी केलियनि श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जीके नामसँ ओहि कोसी पर रेल महासेतुके नामांकरण होना चाही। आब अहाँ अन्दाज करू जे ई मिथिला छै कतऽ अखन, और मिथिलाके धोखा के देलकै? बात बनौलासँ नहि हेतै। ई मिथिलावासी आब एक एकटा बात बुझि रहल छै जे मिथिलाके धोखा के देलकै हन। आज़ादी से अब तक जो जे व्यक्ति धोखा देलनि हन, आब मिथिला सतर्क अइ। आओर ओकर परिणाम लोकसभामे हमरा सबके भेटल जे 40 में 39 लोकसभाके सदस्य हमसब जीतके बिहारसँ एलहुँ। अहाँ चर्चा बड़ बढ़िआँ छेड़लहुँ। आइ हम कहै छी जाहि दरभंगा एयरपोर्टके अहाँ चर्चा कऽ रहल छी, ई तऽ आज़ादीके तुरंत बाद होना चाही एयरपोर्ट चालू दरभंगाके, ताकि उत्तर बिहार जे 22 जिलाके गंगाके उत्तर हमसब छी, जकरा हमसब मिथिला कहै छी, तऽ 22टा जिला साधारण चीज छियै। लेकिन आइ सोचलक के उत्तर बिहारसँ जे बक्सा भरि भरिके लोकसभा आओर विधानसभामे वोट केलक, ओकरा की भेटल? ओकरा तऽ किछु भेटल नहि। आइ तऽ हम बधाई देबऽ चाहब अपना प्रधानमंत्री श्री नरेंद्र भाई मोदी जीके जे ई कहलखिन उड़ान योजनाके तहत मिथिलासँ हवाई सेवा होना चाही और हवाई चप्पल पहिन के मिथिला तो देश में सबसे अधिक गरीबी के मार झेल रहल हन, तो हवाई चप्पल पहिर के मिथिलावासी महानगर अपना बाल बच्चा के बीच जाए और हुनको बाल बच्चा ओहि हवाई सेवा से चल के दरभंगा अपना धरती मिथिला के धरती पर हर जगह जाइत। अहाँ तो देखैत हेबै प्रैक्टिकल में की बात छै जे किनको पिताजी गत कयलनि या माताजी गत कऽ गेलनि तऽ आब बड़का लड़का हुनका अग्नि देथिन। आब बड़का लड़का एथिन बेंगलौरसँ केना, महाराष्ट्रसँ एथिन केना, तऽ फेर लोक इंतजारमे 3-3 दिन तक रहि जाइए। मने लाशोके गंजन जे शासन सत्तामे रहैवला लोक ओ लाशोके गंजन करौलनि, कोइ साधन सुविधा नहि देलखिन मिथिलाके। आइ प्रधानमंत्री जी हवाई चप्पल पहिन के हवाई सेवा करे के बात कऽ के और आदरणीय हरदीप सिंह जी पुरी जे विभाग के मंत्री आ देखने हैब बीच में गेल छलथि हन और कहलनि जे मिथिला के सबसे बड़ा पर्व छठ पर्व अइ और छठ पर्व के कई बेर प्रधानमंत्री जी प्रशंसा केलनि जे उगल के तऽ सब करैया आ डूबल सूर्य के सिर्फ मिथिले के लोग करैया, तऽ एहन प्रधानमंत्री जी प्रशंसा केले छथि। हम तऽ बधाई दै छियनि बार बार प्रधानमंत्री जी के। तऽ जी एक सेकंड, हम बीचमे कने एक रत्ती इंटरप्ट करब। दरभंगा एयरपोर्ट पर हमसब अबै छी, कने हमसब एम्स वाला जे बात छै से पहिले कऽ ली, कारण एम्स एहि दुआरे कने जटिल छै जे 2015 से अहाँ ई मांग उठा रहल छी। कमसँ कम हमर अहाँके जे सम्पर्क अइ से अहाँ जहियासँ विधायक छलहुँ हेँ तहियासँ हमसब सम्पर्कमे छी। ओहि चीजके अहाँ ओहि समयसँ उठा रहल छी जकर प्रमाण छै आओर एहिमे कोनो अतिशयोक्तिवला बात नहि छै। 2019मे जे छै से केंद्रीय जे कमिटी छलै ई बातके लिख देलकै, जकर जवाब अहाँ लग अइ जे एहि जगहपर एम्स नहि बनि सकै छै, एकर जमीन राज्य सरकार कतहु दोसर ठाम आवंटित करो, ई जगह उपयुक्त नहि छै। हम चूँकि एहि लड़ाइके विषयमे कने जानऽ चाहै छी जे ई लड़ाइ केहन छलैए, कारण बहुत गोटा आर टी I सँ चीज निकालै छलै, चीज निकलि कऽ अबै छलै, फेर ओहिपर प्रोपोगेंडा होइ छलै जे नहि ई झूठेके तरहक चीज छै। तऽ ओ लड़ाइ केहन छलै कनेक हम ओ जानऽ चाहब जे जखन 2019मे ई गवर्नमेंट ऑफ इंडिया कहि रहल छै जे ई जगह उपयुक्त नहि छै, लेकिन काल्हि खनी 15 तारीखके केंद्रीय कैबिनेट जे छै से ओहि चीजके स्वीकार करै छै और ई एक तरहसँ जीत होइ छै। तऽ एहि लड़ाइके विषयमे जे छै से कनेक हम जानऽ चाहब। देखियौ, कोनो लड़ाइ नहि छलै। आदरणीय प्रधानमंत्री जी 15-16 के बजटमे एकर निर्णय केलखिन। ओहि समयमे हम विधायक रही और हम विधानसभामे कटआउट पर लिख के जाइ छलहुँ जे दरभंगाके एम्स होय और कई अखबार एकरा छपने अइ। 26 मार्च 2015 के भी दरभंगा में खुले प्रस्तावित एम्स गोपाल जी अहाँ देख रहल छी, तऽ ई छियै अखबार। तऽ हम लगातार जतऽ मिथिला क्षेत्रमे जाइ तऽ लोकक बीचमे हम कहियनि जे भौगोलिक दृष्टिसँ दरभंगामे एम्स भेलासँ सब व्यक्तिके सुविधा आओर भेट सकैए। तऽ प्रधानमंत्री जी देखलखिन जे साहेब उत्तर बिहार क्षेत्रमे जतऽ स्वास्थ्य सुविधा चाही ओ नहि भऽ रहलै हँ। तऽ ई 15, 16, 17, 18, 19 ता हम विधायकसँ भऽ गेलहुँ, विधायक भी नहि रहलहुँ आ फेर सांसद भऽ गेलहुँ। तऽ हम एहिठामसँ लोकसभामे पहिला प्रश्न उठेलहुँ जे साहेब, एहिठाम दरभंगा डी एम सी एच के पास 277 एकड़ जमीन छै आओर 277 एकड़मे किछु ओकरा की कहै छियै, अतिक्रमण किछु भऽ गेल छै। तऽ 227 एकड़ जमीनमे, जाहिमे 27 एकड़मे डी एम सी एच राखू आओर 22 एकड़मे अहाँ ई राखू, ई हम लोकसभामे उठेने रही। आओर फेर जखन हम गेल रही माननीय मुख्यमंत्री जीसँ भेँट करऽ, तऽ हम हुनका आग्रह केलियनि, हम आग्रह केलियनि माननीय मुख्यमंत्री जीके जे अहाँ ई 27 एकड़मे राखू जमीन आओर फेर हमरा अहाँ ई दऽ दिअ, 200 एकड़ दऽ दियौ एम्स लए। तऽ ओ तुरन्त बिना कोनो ई केने कहलखिन ठीक है, हम दिए आ उसमें आप भी लगिए और ये आगे। ई 26 अक्टूबर 19 के हम मुख्यमंत्री जी से भेंट केलियनि और ओ जमीन देलखिन। सब अखबारमे प्रमुखतासँ विषय एलै। और फेर आदरणीय प्रधानमंत्री जी श्री नरेंद्र भाई जी मोदी, हमर राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जे पी नड्डा साहब से हम लगातार सम्पर्कमे रहलहुँ एम्सके वास्ते। आदरणीय हर्षवर्धन जी, आदरणीय अश्विनी कुमार चौबे जी, माननीय चौबे जी तऽ ओहि जमीनके निरीक्षण करऽ दरभंगा गेलथि आओर दरभंगामे हम देखेलियनि जे एहि जमीनपर भऽ सकैए, तऽ ओ सन्तुष्ट भेलथि। लेकिन ओहि समयमे पूर्व मंत्री कांग्रेसके जे 40 वर्षमे एकटा एम्स दिल्लीमे बनौलनि, ओ शकील साहब कहलखिन जे भारतीय जनता पार्टी के लोग तो झूठ बोल रहा है, यहाँ तो एम्स होना नहीं है। तऽ इहो विषय अखबारमे आयल। तऽ ओहिठाम जतऽ 40 वर्षमे शकील साहबके सरकार एहि देशमे एकटा एम्स बनौलक आओर जतऽ श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जीके सरकारमे 6टा एम्स भेलै, तहूमे एकटा पटनाके भेटलै, आओर आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र भाई मोदी जी 23 एम्स बनौलनि आओर ताहिमे मिथिलाके दरभंगा भेटलै, तऽ तखन तऽ ई हिनका झूठ आश्वासन लगै छलनि। तऽ ई प्रोपगंडा अखन जे अपने कहलहुँ से तऽ ओहू समयमे, ओहिसँ पहिलेसँ प्रोपगंडा शुरू भऽ गेल छल। आइ तऽ हुनका बधाई देना चाही माननीय प्रधानमंत्री जीके, कि नहि देना चाही? आभार व्यक्त करना चाही, धन्यवाद बिहारके मुख्यमंत्री जीके देना चाही कि नहि देना चाही? तऽ हिनका तऽ प्रोपगंडा लगै छनि विषयके। चूँकि मिथिलाके रिप्रेजेंटेटिव यदि मैथिली नहि बाजय, मैथिलीमे सदनमे शपथ नहि लिअ, तऽ ई मिथिलाके सङ्गे अन्याय छियै कि नहि छियै? अष्टम सूचीमे मैथिली भेलै, 2004मे कए आदमी लेलनि मैथिलीमे शपथ, हम पूछऽ चाहै छी। आओर मिथिलावासीके सोचना चाही जे हम किनका वोट दऽ रहल छी, ई खूब गम्भीरतासँ लेमऽ पड़तै। आब हमसब 21वीं सदीमे चलि रहल छी। आब भेलै हमरा सबके बहुत ठक ठुक चलल, हमसब ठकेलहुँ। साहब, जे काम करए तकरा ने अहाँ मजदूरी देबै, कि काम करबै हम आ मजदूरी दऽ देबै अहाँ ककरो? कऽ धऽ एलनि हीरा आ मार पसौलनि जीरा, ई आब नहि चलैवला यऽ। जे काज करत ओकर मजदूरी छियै, अहाँके देबऽ पड़त। तऽ आदरणीय प्रधानमंत्री जी जे हमरा एम्स देलनि, आदरणीय गृह मंत्री श्री अमित शाह भाई अखन वर्चुअल मीटिंगमे कहलनि जे भाई हमने दरभंगा को एम्स दिया, दरभंगा को एयरपोर्ट दिया, दरभंगा को सुपर स्पेशलिटी। आइ देखियौ, आइ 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 मोहर लागि गेलै विषयके। तऽ उत्तर बिहार मिथिला जे सब तरहक मार आजादीके बाद अखन तक खा रहल हन, ताहिमे कोनो सरकार यदि काज केलक हन तऽ ओ छी नरेंद्र भाई मोदी जीके सरकार। हम तऽ नव भारतके विश्वकर्मा हिनका मानै छी, विकासके पर्याय। मिथिलाके विकासमे एम्स आओर एयरपोर्ट दऽ के जे ई काज अध्याय लिखलनि हन, ई देशके तेजस्वी ओजस्वी प्रधानमंत्रीके हम समस्त मिथिलावासी ऋणी छी आओर हृदयसँ बधाई हिनका दै छी। आइ तऽ काल्हिसँ तऽ हम देख रहल छी पूरा मिथिलामे दीपावली, होली, हर जगह ढोल पिपही बाजि रहल हन आओर आदरणीय प्रधानमंत्रीके काल्हि जन्मदिन भी छियनि। एहिठाम हम अपना दिल्लीके आवासपर किछु पूजा पाठ भी कराबऽ जा रहल छी। हिनका दीर्घायुके कामना पूरा मिथिलावासी कऽ रहल हन, पूरा देशवासी कऽ रहल हन। ई साक्षात अवतारी पुरुष छथि, एहिमे कतहु सन्देह नहि। अन्तिम पंक्तिके व्यक्तिके वास्ते भी जे ई काज केलनि, ई तऽ अहाँके सामने। गरीब कल्याण योजनाके तहत जे काज आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र भाई मोदी ने केलनि, ई असंभव असंभव काज केलनि हन आओर हिन्दुस्तानके बचबैके काज केलनि। आइ देशके अन्दरमे अहाँ चलि जाउ कोनो देश, आइ कतेक रास क्षति भेलै, लेकिन ई समयसँ पहिले ई सोचिके एकरा बचेलनि। आइ मखानाके चर्चा अहाँ केलहुँ, आइ मखान हम कहै छी जे आइ ब्रांडेड भऽ गेल मखान। जब हम मिलऽ गेल रहियनि तऽ कहलनि जे आपका मखाना तो हम खाते हैं प्रतिदिन, अब उसमें कैल्शियम है, आयरन है, प्रोटीन है, क्या खूबी है, अब इसके लिए तो ग्लोबल मार्केटिंग होना चाहिए, परचेजिंग अच्छा होना चाहिए। और कहो मिथिला का मछली जब पग पग पोखरि माछ मखान, ई थिक मिथिलाके पहचान। ओहि 9.5 लाख हेक्टेयर मिथिला क्षेत्रमे पानीवला भूमि अइ, आओर ओहि पानी पर अहाँ मछलीके उपजा नहि करब, और अहाँके कहलनि जे आपके यहाँ तो आंध्रा से मछली आता है, देश में मिथिला का मछली जाना चाहिए। आप देखू आदरणीय प्रधानमंत्री जी के सोच जे साहब आत्मनिर्भर भारत के तहत मछली के केना प्रोत्साहन किसान के कयल जाय, केना मखाना कयल जाय। और राष्ट्रीय मखाना अनुसंधान केंद्र पर अपने गेल हेबै। 2002 में हमरा राष्ट्रीय मखाना अनुसंधान केंद्र श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी के सरकार में छल, और अहाँ देखने हेबै 4 में हमर सरकार नहीं आयल तऽ 2005 में की भेलै, ओकरा राष्ट्रीय खत्म दर्जा खत्म कयल गेलै, ओहिठाम निदेशकके पद खत्म कयल गेलै, ओहिठाम वैज्ञानिकके हटा लेल गेलै, आओर फंडिंगके सुविधा फंड बन्द भऽ गेलै, ओकरा पंगु बना देलकै यू पी ए सरकार जहन शकील साहब जीतके आयल रहथिन तऽ। आओर आइ हमर आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष श्री जे पी नड्डा जी गेल छलाह हन आइसँ एक सप्ताह पहिले, आओर हमरा निश्चित रूपसँ लगैए जे ओ राष्ट्रीयके दर्जा हमरा जोड़ा जायत। 11टा वैज्ञानिक हमर भारतके सरकार ओहिठाम दऽ देलनि हन, प्रावधान कऽ देलनि हन, किछु तऽ 2टा गेबो केला हन वैज्ञानिक। ओहिठाम हम लावा मखानके लावाके वास्ते मशीनके लोकसभामे उठेने रही, ओहो हमरा पहुँच रहल हन। आओर हम देखलहुँ हन जे मखानके खेती मिथिलावासीके हम अहाँके माध्यमसँ कहऽ चाहै छी जे साहब अहाँके एतेकटा बड़ा 10,000 करोड़के लागतसँ अहाँके मखानाके जोड़ैके काज भारत सरकार केलनि हन, अहाँके सुविधा देलनि हन, अहाँके खेती करना चाही मखानाके। पहिले हमरा लगै छल जे मखाना सिर्फ पोखरिमे होइ छै, सिर्फ नदीमे हेतै, नहि, जहन हम अनुसंधान केन्द्र पर गेलहुँ हन तऽ हम देखलियै हन जे साहब 2 बित्ता पानी आओर धानके जे हमसब फसल करै छी ठेहुन भरि धूर बान्हिके यदि आओर प्रधानमंत्री सिंचाई योजनाके तहत ओ पानीके सुविधा भेट गेल हन, सब किसानके मिथिला क्षेत्रमे खेती करना चाही मखानाके आओर मछलीके। एतेटा बड़ा उद्योगसँ नमहर उद्योग एहि देशमे नहि भऽ सकैए। आओर जब ग्लोबल मार्केटिंगके बाद मखानाके प्राइम मिनिस्टर केलनि हन तऽ निश्चित रूपसँ आइ देशके अन्दरमे 739 लगभग जे जिला है तकरा फेर मांग बढ़ि गेलै मखानके, आओर विश्वके अन्दर आइ अनेक देशसँ मांग भऽ रहलै हन मखानके। मखानके खेती मिथिलाके अहाँके माध्यमसँ खेती कराना चाही, करना चाही, आओर ओहिठामका गरीबी भागतै। ई जे करोड़ों लोग एखन महाराष्ट्र आओर बेंगलोर आओर जहाँ तहाँ महानगरमे एखन लॉकडाउन पीरियडमे 27 प्रदेशसँ हमरा टेलीफोन आयल हन, 17,119 लोकके हम फोन उठेलहुँ हन। आओर तखन ओहि 27 प्रदेशमे अनेकों जिला से यानी कि सैकड़ों जिलामे एक दरभंगा जिलाके लोक रहि रहल हन। अब अहाँ अन्दाज कऽ सकै छी जे सैकड़ों जिलामे यदि दरभंगाके लोक अइ तऽ ओकरा रहैके आवश्यकता अइ 15,000 रुपैआ 20 पर रहैके आवश्यकता नहि अइ। 2 किलोके दाम एखन तऽ 1000 रुपैआ किलो मखान अइ, आओर ओकर 2 किलोके 1 किलोके दाम भऽ जेतै 10,000 रुपैआ, जहन ग्लोबल मार्केटिंगके बात हेतै तऽ। कनेक हम एकरा आगाँ बढ़ाबै छी, चूँकि मखानके जे टेक्निकली जे छै, जे वैज्ञानिकताके विषय छै, एहिपर लगातार जे छै से हम वीडियोके माध्यमसँ लाइव आबिकऽ जे चूँकि पहिले मधुबनी दरभंगा एकर प्राइम जगह छलैए, लेकिन आब जे अहाँके वाटर लॉक जे जगह छै ओ पूर्णिया छै, सुपौल छै, एहि सबमे 1 फीट 1.5 फीट खुनिकऽ जे छै ओ सब काज करै छै। मखानके जी आई टैगके मामला छै, जँ 90% मखान हमरा सब उपजबै छी तऽ ओहिमे जे छै से फेर बिहारके गौरव मिथिला मखान किया भऽ जाइ छै? जँ सिलावके खाजा सिलावके रहै छै, जँ जँ मगही पान जे छै से मगही पान रहै छै, ओ बिहारके गौरव नहि होइ छै, तऽ तखन फेर एकरा सङ्गे बिहार किया जबरदस्ती जोड़ल जाइ छै? एकर काटके रूपमे हम ई कहि रहल छी जे शिमला मिर्च छै, दार्जिलिंग चाय छै जकरा सबसँ पहिल जी I tag भेटल छै। तऽ जँ जँ सिलाव जे छै से बिहार ओहिमे नहि घुसै छै, तऽ हमर मुजफ्फरपुरके जे लीची छै तकरा शाही लीची बिहार कऽ कऽ ओहिमेसँ मुजफ्फरपुर किया हटा देल जाइ छै, जखन कि ज्योग्राफिकल इंडिकेशन जे छै से ओहि जगहके इंडिकेट करै छै। बिहार राज्य छै, बाय डिफॉल्ट ओकर नाम एबे करतै, तऽ ओहिमे बिहार जे छै से पेनिया किया लगायल जा रहल छै? एकरा विषयमे जे छै से हम अहाँसँ जानऽ चाहब। देखियौ, बहुत सुन्दर प्रश्न, आओर अहाँके माध्यमसँ चूँकि अहाँके चैनल मिथिलावासी देश विदेश सभठाम देखै छथि, तऽ हम कहऽ चाहब जे हम एहि विषयके आदरणीय श्री पीयूष गोयल जी, जे हमर केन्द्रीय रेल एवं वाणिज्य एवं उद्योग मंत्री भारत सरकारमे छथि, हिनका हम पत्र लिखने रहियनि आओर पत्र लिखलियनि हन। ओहि पत्रके जवाबमे ओ विभागके लिख देलखिन हन आओर विभाग ओ पहुँच गेल छै, ओहिपर कार्रवाइ चलि रहलै हन। तऽ माननीय, हँ, माननीय मंत्री जी एहिमे लिखलनि हन जे अहाँके आपका पत्र दिनांक 24/8/2020, जिसमें मिथिला की पहचान व प्रमुख फसल मखाना का geographical indication GI tag Mithila makhana के नाम से करने का अनुरोध किया गया है, इस कार्यालय में प्राप्त हुआ है। उपर्युक्त पत्र संबंधित डिवीजन को नियमानुसार विचार एवं आवश्यक कार्रवाई हेतु भेजा गया है। पीयूष गोयल जी ई पत्र लिखलनि, हमरा सूचना देलनि जे हम भेज देलहुँ। लेकिन हम अहाँके कहऽ चाहै छी, एखन हम काल्हि लोकसभामे भी एकरा उठबैके काज केलहुँ हन आओर लोकसभाके माननीय अध्यक्ष जीके माध्यमसँ हम सरकारसँ मांग केलहुँ हन जे एकर जी I tag Mithila मखाना ही होना चाही, आओर ताकि मिथिलाके जे लोकल फॉर वोकलके बात माननीय प्रधानमंत्री जी कयलनि हन, तऽ एकर बढ़ावा मिल सकतै, एकर ब्रांडेड भऽ सकतै। आओर चूँकि देशके 90% हिस्सा मिथिलेमे मखानाके खेती होइ छै, तऽ हमरा लागैए जे सकारात्मक सरकारके सोच छै। ओ सबौरके कृषि विश्वविद्यालय सबौरके रजिस्ट्रार के हमरा लगैए जे गलतीके चलते ई पत्र चल गेल छै, ओ संशोधन भऽ कऽ सुधार भऽ जेतै आओर जी I tag Mithila मखाना। बहुत बढ़िआँ। ओहिके बाद हम कनि सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल दिस आबी। ओकरा जेनाकि हमरा सबके बड़ा उत्साहित रही जे एकर लोकार्पण भऽ जेतै, लोक ओहिठाम स्वास्थ्य लाभ जे छै से लेबऽ लगतथि, लेकिन ओहिमे किछु विलम्ब भऽ गेलै आखिर। हालाँकि ठीक छै, पेंडेमिक सिचुएशन बहुत हद तक मारलकै यऽ ओकरा, लेकिन ओहिमे की केना अपडेट छै, कहिया तक ओ चालू भऽ जेतै? देखो, माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र भाई मोदी जी के मिथिलाके बहुत चिंता छनि आओर एहि देशके गरीबीसँ जूझैवला व्यक्ति, गरीबीके समझैवला व्यक्ति एहि देशके प्रधानमंत्री छथि श्री नरेंद्र भाई मोदी। हुनका लागलनि जे साहब, जब दिल्ली के मुख्यमंत्री श्री केजरीवाल जी कहै छथिन जे बिहार के लोग 500 लेके आता है, 5 लाख का इलाज कराता है, तो डीप में गेलथि जे आखिरी विषय क्या है, काहे बिहार के लोगों को इतना दिक्कत है स्वास्थ्य सुविधा? इसका मतलब कहीं जखने ओ एलथि सत्ता शासन में, तऽ आदरणीय प्रधानमंत्री जी के मनमे भेलनि जे सुपर स्पेशलिटी अस्पताल दरभंगा, मुजफ्फरपुर 150-150 के करोड़के लागतसँ सबठाम ओ ओहिठाम देलखिन उत्तर बिहारमे। आओर दरभंगाके सुपर स्पेशलिटी अस्पताल आइके डेटमे बनिके तैयार अइ आओर प्रथम तल्लामे हम आग्रह केलियनि माननीय मंत्री श्री अश्विनी कुमार चौबे जीसँ। कई बेर विभागमे हम बैठलहुँ हन, हुनका सङ्गे समीक्षा बैठक भेलै हन, तऽ हम कहलियनि जे ओ पी डी चालू कऽ दियौ प्रथम तल्लेमे, ताकि आचार संहिता लागि जेतै, किछु लागि जेतै, किछु डॉक्टरो आयल छै, किछु कठिनाइके झेलैत एहि महीनामे हम लागल छी जे ओकर ओ पी डी चालू भऽ जाय आओर बहुत जल्द सुपर स्पेशलिटीके लाभ मिथिलाके लोकके भेटत। एहिमे कतहु दूराइ नहि छै, हमसभ लागल छी। आब एयरपोर्ट दिस आबी। चूँकि एयरपोर्ट 2019मे चलेबाक बात भऽ रहल छलै, प्रेस कॉन्फ्रेंस भेलै, टिकट बुकिंगके बात भऽ गेलै, तमाम तरहक चीज भेलै। लोकमे एकटा सेंटिमेंटसँ जुड़ल ई विषय छै जे जखने एयरपोर्टके बात होइ छै तऽ बहुत रास लोक जे छै से स्वतः आगाँ आबि जाइत छथि। तऽ एहि बेर जेना एकटा चीज भऽ गेलै जे आनन फाननमे जे ई घोषणा भऽ रहल छै से भऽ सकै छै चुनावके देखैत एकटा माइलेज लेबाक लेल एहन तरहक घोषणा हेतै, एक दूटा फ्लाइट वैकल्पिक रूपसँ चला देतै आओर जखने चुनाव हेतै, चुनावके जीत हार या एहन तरहक जे निर्णय हेतै तकरा बाद भऽ सकै छै एकरा रोकि देल जेतै। तऽ की एहन तरहक सेहो कोनो बात छै, चुनावी जुमला मात्र छै, या फेर एकर जब परिचालन हेतै तऽ कंटिन्यूटीमे जे छै से बारम्बारतामे या फेर सतत रूपसँ जे छै से ई प्रोसेस छै जे चलैत रहतै? एहिपर हम चाहब जे अपने कनि विस्तारसँ जे छै से प्रकाश दियै। देखियौ, आब कहै लए तऽ बहुत किछु छै। हमरा सब एतऽ छै जे की हँकै छी गप तऽ लिअ लपा लप। 10मे हम एम एल ए भेल रही आओर 11मे हम बिहार विधानसभामे उठौने छलहुँ जे हवाई अड्डा दरभंगा चालू होना चाही, चूँकि बहुत अति आवश्यक छै। ओहिठाम जनसंख्या भी छै, ओहिठामका लोक बाहर भी छै, तऽ बहुत तरहक असुविधा होइ छलै हन। तऽ हम 11 ईस्वीमे रखने रही, लेकिन यू पी ए सरकार छल, ओहिपर कोनो संज्ञान नहि लेल गेलै। विधानसभाके प्रस्ताव जे केन्द्रमे आयल छल, ओहिपर कोनो संज्ञान यू पी ए सरकार नहि लेलक। 14मे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी जीके सरकार जखन बनल तऽ ई तऽ काजक सरकार बनल, तऽ एहिमे एकरा उड़ान योजनाके तहत शामिल कयल गेल। आओर हम लगातार सम्पर्कमे विभागके मंत्री आदरणीय प्रभु जी, आदरणीय जयंत सिन्हा जी, सबके सम्पर्कमे हम रही आओर जे उड़ान योजना कखन ई चालू भऽ जाय। समय भी छल आओर ओकर नामाङ्करणके भी बात एलै, ओहूपर बहुत बात ओहिठाम भेलै, बहुत तरहक फल्लाँ नामसँ होना चाही, चिल्लाँ। हम कहलियै, भाय, ई मिथिला क्षेत्रमे कवि कोकिल विद्यापतिके ही नामसँ ई होना चाही। से हमरा ट्विटर आओर फेसबुकके माध्यमसँ यदि डेट निकालब तऽ सभटा भेटत। तऽ केन्द्र सरकारके ई विषय नहि छै, राज्य सरकारके विषय छै। तऽ जहन शिलान्यास हमरा लोकसभासँ पहिले भेल छल हन, तऽ ओहि शिलान्यासमे केन्द्रके विभागके मंत्री, केन्द्रीय आओर राज्य दुनू मंत्री आओर बिहारके माननीय मुख्यमंत्री श्री नीतीश कुमार जी आओर उप मुख्यमंत्री श्री सुशील कुमार मोदी जी, सब केओ ओहिठाम छलाह। तऽ जयंत सिन्हा जी मांग केलखिन मंचसँ जे एहि विद्यापति जी इस एयरपोर्ट का नाम हम माननीय मुख्यमंत्री जी से करना चाहेंगे जो इसका नामांकन विद्यापति एयरपोर्ट हो। तो माननीय मुख्यमंत्री उठ के कहलखिन जे जब हमारे केंद्रीय मंत्री बोल दिए तो आज बोर्ड लगा दीजिए, लेकिन ये तो झारखंड से सांसद होते हैं, तो विद्यापति एयरपोर्ट इनके ब्रेन में कहाँ से आ गया? तो वो तो सबटा विषय हमर राखल छल। तऽ ओहिमे ओ घोषणा कऽ देलखिन आओर घोषणा केलखिन तऽ आइ ओ कवि कोकिल विद्यापति एयरपोर्ट राज्य सरकारसँ जखने केन्द्रमे आबि जाइ छै तऽ फिर कैबिनेटसँ निर्णय हेतै आओर ओ एयरपोर्टके नामाङ्करण भऽ जेतै कवि कोकिल विद्यापति एयरपोर्ट, जे असली विद्यापतिके श्रद्धांजलि देश आओर दुनिआमे एहि एयरपोर्टके नामाङ्करण भेलासँ भऽ जेतै। हम माननीय प्रधानमंत्री जी से मिलल रहियनि, प्रधानमंत्री जी के भी मनमे ई बात छलनि जे होना चाही। आओर चक्षु जी महाराज भी केवटी गेल छलाह क्षेत्रमे, राम भद्राचार्य जी जे जनै छियनि हुनका, महान व्यक्ति देश दुनिआमे छथि, ओहो कहलखिन जे नहि, विद्यापति नामसँ ही एयरपोर्ट होना चाही। तऽ नामाङ्करण एखन हमर माननीय मंत्री श्री हरदीप सिंह जी पुरी एखन क्षेत्रमे गेल छलाह ओहि एयरपोर्ट पर हमरा आग्रह पर। तऽ हम कहलियनि जे बहुत समय लागि रहल छै, आब एकरा चलल जाउ आओर ओकर समीक्षा निरीक्षण कऽ कऽ एकरा जल्दीमे चालू कयल जाउ। चूँकि हम बेंगलौर गेल छलहुँ हन विद्यापति समारोहमे, तऽ लोक हमरा ओहिठाम कहलनि जे कहिया ई चालू भऽ जायत, 5000 कुर्सी लागल आओर मिथिला समाजके लोक। तऽ हम कहलियनि जे एहि सालमे हम अहाँके दऽ देब तैयार कऽ के जे अहाँ दरभंगामे चढ़ब बेंगलोर आयब आ बेंगलोरमे चढ़ब तऽ दरभंगा जायब, दरभंगामे चढ़ब तऽ दिल्ली आयब, आ दिल्लीमे स्पाइस जेट पर चढ़ब तऽ दरभंगा जायब, आ फेर दरभंगामे चढ़ब तऽ मुम्बई जायब, आ मुम्बईमे चढ़ब तऽ दरभंगा जायब। हम सब कऽ के अहाँके हाथके देब। आब ओ दिन दूर नहि छै जे नरेंद्र भाई मोदीके शासनमे जे उचित विषय छै से भऽ के रहतै, ससमय हेतै आओर भऽ भी रहलै हन। माननीय प्रधान उड्डयन मंत्री कहलनि जे छठ का पर्व बहुत बड़ा पर्व मिथिला का होता है, हम नवम्बर के प्रथम सप्ताह में आपको इस मिथिला क्षेत्र में उड़ान योजना स्पाइस जेट हम चालू करेंगे और सितंबर अंतिम सप्ताह में हम बुकिंग चालू करेंगे। और जे ओ कह के गेलथि, ई मोदी जी के सरकार छियै, ई हरदम ध्यान रखना चाही देशवासी और बिहारवासी मिथिलावासी के जे एहि मोदी जी के कैबिनेट के कोनो माननीय मंत्री ओतबी करता जतेक करता काम हेतै। आब ई बात सही छै जे अहाँ कहि सकै छी जे भाइ विलम्ब तऽ भेलै, मंत्री जी एक आध डेट फेल भेलनि तऽ ओकर कारण भए गेलै महामारी कोरोना, ओकर कारण भऽ गेलै दू दू टा बाढ़ि। हमसब एम पी बनिके आयल रही ओहि समयमे बाढ़ि आबि गेलै, फेर एखन बाढ़ि आबि गेलै, ओ तऽ 6 महीना सुखाड़ 6 महीना बाढ़िक क्षेत्र छियै, तऽ ओहिमे कालीकरण नहि भऽ सकलै। ओकर रनवेके जे 4 परतमे रनवे होना छै, हम तऽ कहलियै जे भाइ एखन किछु रनवे भेल छै 1 परत, किछु बीचमे भेल छै 2 परत, फेर भेल छै 3 परत, मने ओ जे 3 किलोमीटरके रनवे लगभग छै ताहिमे ओकरा कालीकरण हेतै। तऽ से बात छै। ओहिठामका वृक्ष किछु छै जे काटऽ पड़तै, नील गायके ओहिठाम प्रॉब्लम छै जकरा हटबऽ पड़तै, जिला प्रशासन कहलनि जे हम एकरा हटायब, बाउंड्रीके ऊँच करऽ पड़तै। एहन बहुत विषय छै जकरा माननीय मंत्री ओहिठामसँ डायरेक्शन दऽ के एलखिन हन, निर्देशित कऽ के एलखिन हन आओर ओ सारा काम भऽ रहलै हन युद्ध स्तर पर। आओर फेर जे रनवेके काम छै कालीकरणके ओ हमसब रातिमे चलैत रहतै आओर दिनमे हमर हवाई जहाज हवाई सेवा चालू रहतै, एहन प्रबन्ध भऽ रहलै हन। आब ई डेट कोनो हालतमे हेरफेर नहि होना छै आओर लोक निश्चित रूपसँ जहन टिकट बुकिंग शुरू कऽ लेता अपन अपन तऽ हुनका ओ सुविधा छठि आओर दीपावलीमे लोक एयरपोर्टसँ हवाई जहाज सेवा हवाई चप्पल पहिनके जे प्रधानमंत्रीके छनि जे मिथिलावासी हवाई चप्पल पहिनके हवाई सेवा करथि से नवम्बर प्रथम सप्ताहमे भेटऽ जा रहलै हन। आओर एहि लेल प्रधानमंत्रीके हृदयसँ अभिनन्दन मिथिलाके तरफसँ हम करऽ चाहब, वन्दन करऽ चाहब, चन्दन करऽ चाहब। आओर जे न्यू भारतके सपना 21वीं सदी जे नरेंद्र मोदीके नेतृत्वमे विश्वगुरु भारत बनत, एहन कामना मिथिलावासी कऽ रहल हन आओर कौलका दीर्घायुके कामना नरेंद्र भाई मोदीके वास्ते लोक करत। अंतिम सवाल, चूँकि अहाँ दरभंगाके प्रतिनिधित्व करै छी, दरभंगासँ सांसद छी आओर दरभंगा राजक जे राजधानी छै या छलैए से राजनगर, चूँकि अहाँ रेलवेके जे बोर्ड छै ताहिके स्टैंडिंग कमिटीमे छी अहाँ, तऽ ओहिमे राजनगर जे छै जखन छोटी लाइन छलै तखन समस्तीपुर डिवीजनमे सबसँ बेसी टिकट बिकायवला जे छै से जगह छलै। व्यक्तिगत रूपसँ हम जे छै से एल सी त्रिवेदी जे जी एम छथि हुनकासँ हमर टीम किछु पत्रकार लोकनि सेहो हमसब हाजीपुर जाकऽ भेँट केने रही। D G R P F Arun भैया छथि हुनकासँ हमरा सब लगातार सम्पर्कमे छी, अहूँसँ कए बेर बात भेल हँ। लेकिन चूँकि पीयूष जी से सेहो हमरा बात भेल छल एहि विषय पर, तऽ ओ हमरा कहलथि कि आप लोग बताइए, आप लोग पत्रकार हैं, आप मुझे बताइए कि किस तरह से क्या करना है। तऽ हुनका हम दूटा चीज कहने रहियनि, अपना ओहिठुनका जे ट्रेन छै ओहिमे 3 टेयर ए सी जे छै से बहुत कम छै बनिस्पत जे बंगाल जा रहल छै। तऽ हमरा ओ कहलथि जे ललित जी देखिए रेक हम 24 ही रखेंगे, इसके बाद आप लोग मुझे बताइए क्या करना है नहीं करना है, उसके बाद हम लोग कुछ करेंगे। तऽ एकटा तऽ ई भऽ गेल। दोसर राजनगरमे जे छै से बहुत बड़का क्षेत्र छै राजनगर, तऽ ओहिठाम किछु ट्रेन जे छै तकर किछु स्टॉपेज हेबाक चाही, ताहिपर हम अहाँके सँ किछु चाहब जे सन्तोषप्रद किछु जवाब होइ। कारण एहि दुआरे जे राजनगर हॉल्ट नहि छै, राजनगर मिथिला पेंटिंगके दृष्टिए, राजनगर मखानके दृष्टिए, राजनगर जे छै से अहाँके दरभंगा राज्यके दृष्टिए, हर दृष्टिए जे छै से ओ आगू छै। तऽ एहिपर किछु प्रश्न अगर अहाँ उठेबै, जेकि स्थानीय सांसद छथि रामप्रीत मंडल, ओहो लेटर हमरा लिख कऽ दऽ देने छथि, तऽ एहिपर चाहब जे किछु सार्थक जे छै से अहाँके तरफसँ सेहो किछु बातचीत उठै। नहि नहि, हम तऽ एखन हम तऽ अहाँके कहलहुँ आओर हम हर बोर्डके बैठकमे स्टैंडिंग कमिटीके हम सदस्य छी आओर हम रखै छी विषय जे भाय मिथिलावासीके रेलके भी समुचित सुविधा नहि अइ। आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र भाई मोदी जी के सरकारमे आब दोहरीकरणके काम भऽ रहलै हन। समस्तीपुरसँ परसू हम उद्घाटन केलहुँ हन, समस्तीपुर दरभंगा दोहरीकरण भऽ रहलै हन 500 करोड़के लागतसँ। तऽ ओहिठमका लोक जतऽसँ करोड़ो लोग प्लान कऽ के महानगरमे जीवन यापन व्यतीत कऽ रहल छथि, ओ ने एतऽ अपना क्षेत्र राजनगर आओर जयनगर आओर निर्मली आओर भवटियाही, सहरसा, पूर्णिया, कटिहार, अररिया, मुरलीगंज, तऽ भाइ ओहि व्यक्तिके ने ट्रेन सुविधा चाही, तकरा अहाँ आइ तक दोहरीकरण कांग्रेसके सरकारमे नहि भऽ सकलै। राजनगर जयनगरके लोक तऽ ट्रेनके सपना नहि देखने छल हन, ओकरा चूँकि ट्रेन पहुँचते नहि रहै। सर अटल जीके समयमे ओ जयनगर रेलवे लाइनके भेल छै, तऽ अटल जीके समयमे दरभंगाके लोक कतऽ ट्रेन देखै छल हन? ई ट्रेन भेटत समस्तीएपुरमे, आ ई भेटत मुजफ्फरपुर, ई भेटत पटना, बड़ी लाइन खास कऽ। तऽ भाय तऽ दरभंगाके कतऽ कोन ट्रेन सुविधा रहै? सर अटल जीके सरकारमे, आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र भाई मोदी जी के सरकारमे आइ ओहिठाम दोहरीकरणके आब भऽ रहल हन विकास काज, आओर कोसी पर रेल महासेतु बनबैके नरेंद्र भाई मोदी जी काम केलनि हन। तऽ निश्चित रूपसँ बहुत तरहक विषय अहाँ देखब, एक बेरमे हम 81 टा विषय देलहुँ हँ रेलवेमे, रेलवेके बैठकमे। आओर मोदीजीके सरकारमे अखन रेल चलि रहलै हन, तऽ समुचित जवाब भी हमरा अबैए, जे विषयके प्रश्न हम केलहुँ तकर उत्तर भी अबैए, आओर विकासमे गुणवत्तापूर्ण कार्य भी भऽ रहल हन। हर मंत्रालयमे गुणवत्तापूर्ण काम भेनाइ, सही काम भेनाइ, समयसँ काम भेनाइ, ओकर देखभाल समुचित भेनाइ सब भऽ रहलै हन। एहिठाम अहाँके केओ बरगला नहि सकैए। तऽ हम कहै छी जे भाय जकरा ट्रेन सुविधा चाही तकरा ट्रेन बढ़ना चाही, तकरा स्टॉपेज चाही, हॉल्ट चाही। आओर अहाँ देखियौ ओहिठमका रेवेन्यूके की हाल छै, तऽ होना चाही। तऽ समुचित जे विषय छै ओकरा हम जे आगाँके जे एतै बैठक ओकरा हम उठायब, आ ओहिमे जे उत्तर आयत से हम अहाँके देब। हमरा एकटा प्रश्न अहाँके रौरकेलासँ आयल है, उड़ीसासँ, जे हुनका सभक जे ट्रेन छनि तकरा जयनगर तक करवायल जाय। ई मतलब उड़ीसासँ कोनो ट्रेन जे छै से डायरेक्ट नहि छै, तऽ एहिपर सेहो कनि एक रत्ती संज्ञान। देखू जे विषय छै ओ अहाँ लग यदि आबैए तऽ अहाँ हमरा देल करू, ओहि प्रश्नके विषयके हम उठायब सरकारमे, समुचित हेतै। आब जेना मुजफ्फरपुर आओर दरभंगा नई रेल लाइन एहिबेरका सरकारके बजटमे स्वीकृति भेलै हँ, दरभंगा कुशेश्वर स्थान नई रेल लाइन स्वीकृति भेटलै हन, ओहि बजटमे हसनपुरके जे हम चर्चा केलहुँ हन ओहो विषय एलै हन। अनेक एतेक रास काज एलै हन आओर एतेक रास काज भेलै हन। अखन तऽ हमरा लगैए जे सैकड़ों करोड़के लागतसँ हम उद्घाटन केलहुँ हन रेलवेके परसू, आओर फेर हम करऽ जा रहल छी रविवारके ओहिठामका उद्घाटन। हम अहाँके बजायब, अहाँ आउ आओर एहि विषयके अहाँ देखू। हम टोटल अहाँके रेलवेमे नरेंद्र भाई मोदीजीके शासनमे जतेक काज मिथिलामे भेलै हन ओहिमे कतेक अरब टका खरब टका लागलै अहाँ देखू, आओर ताहिसँ पहिले देखू। अरे अहाँ देखब ने जे लम्बा कतेक लम्बा जे शासनमे रहलथि से कतेक काज केलथि, आओर हमर प्रधानमंत्री कतेक काज केलक। अहाँके माध्यमसँ जनताके बीचमे, मिथिलावासीके बीचमे जाना चाही कि नहि जाना चाही? यदि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, अहाँ मिथिला मैथिलीके लोक छी, अहाँ मैथिली भाषासँ हमरा होइए जे अहाँके सोशल मीडिया आओर एक आध चलैए, तऽ आइ CBSE कोर्समे मैथिली देनाइ की साधारण बात छियै? आइ तक कोन सरकार एहि बातके सोचलकै जे CBSE कोर्समे मैथिली देना चाही, मिथिलाके पाग पर डाक टिकट जारी होना चाही? बाबा नागार्जुन कहै छलथि जे विश्वके सबके माथ पर हमर पाग पहुँचाना चाही। आओर आदरणीय प्रधानमंत्री, आदरणीय महामहिम राष्ट्रपति, महामहिम उपराष्ट्रपति, हम सबठाम दैके, आओर जे विदेशके लोक अबै छथि हम दै छी, आओर प्रधानमंत्री डाक टिकट जारी कऽ देलनि। ई कतेटा बात भेलै साहेब? आइ मिथिलाके बेटी 500 सालसँ बेघर छली कि नहि छली? अहाँ कहू। जगत जननी माँ जानकी जगदम्बा सीता, पति परमेश्वर राम जे तिरपालमे छला, आइ भूमि पूजन आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र भाई मोदी रामललाके भूमि पूजन कयलनि कि नहि कयलनि? मिथिलाके बेटीके घर भेटल कि नहि भेटल? हम तऽ पुनौरा धाममे भी सरकारके कहै छी जे साहेब, ओहिठाम जगत जननी माँ जगदम्बाके जेनाही एहिठामक भव्य दिव्य मन्दिर, तेनाही पुनौरा धाम सीतामढ़ीमे भी बनै। हम कहऽ चाहै छी जे साहेब, जतऽ लोक सेवा आयोगसँ जे व्यक्ति मैथिलीके हटा देने छल हन, ओ मिथिला मैथिलीके की गप करत? हमर जहन सरकार नीतीश कुमार जीके मुख्यमंत्री कालमे सरकार बीजेपीके संग बनल, तब फेर लोक सेवा आयोगमे बहाल कयल गेल कि नहि कयल गेल? हमर सरकार झारखण्डमे बनल आदरणीय रघुवर दास जीके नेतृत्वमे, तऽ मैथिली द्वितीय राजभाषा भेल। हम तऽ एहिठाम दिल्ली प्रदेशके सरकारसँ मांग करब अहाँके माध्यमसँ, हम तऽ लोकसभामे उठेने रही जे साहेब, झारखण्डसँ अधिक मिथिलावासी दिल्ली प्रदेशमे रहि रहल छथि आओर प्राइमरीसँ स्नातकोत्तर तकके पढ़ाइ सरकारके देना चाही मैथिली, आओर एहिठाम द्वितीय राजभाषा दिल्ली प्रदेशके मैथिली होना चाही। हम मांग केने छी, होना भी चाही। हमर सरकार होइते हम विचार भी करितहुँ, लेकिन हमरा एहिठाम सरकार नहि बनल। तऽ कुल मिलाके मिथिला आओर मैथिली आओर मिथिलाके विकास आओर मिथिलाके मान सम्मान प्रतिष्ठा यदि कोइ सरकार दैके काज केलक, तऽ आदरणीय नरेंद्र भाई मोदी जीके सरकार एकरा मान सम्मान बढ़बैके काज केलक। हमरा तऽ ओहि दिनके समय याद अइ, 2004के, जहन हमसभ अष्टम सूचीमे मैथिली देने रही आओर मैथिलीमे शपथ एहि लोकसभामे नहि केओ एलथि। कतेक शर्मनिंदा हमसभ भेलहुँ आओर मैथिली कतेकटा विषय चल गेलै दऽ कऽ वाजपेयी जी। ई तऽ मिथिलावासी बुझलक नहि। मिथिलावासीके बुझना चाही विषयके। तऽ हमरो सबके कतहु ने कतहु किछु कमी रहल जे सेमिनार लगाके हमसब नहि बुझा सकलहुँ। अखन हम डिटेलमे मछली आओर मखाना पर अहाँ लग रखलहुँ। केंद्रीय विद्यालय, केंद्रीय विश्वविद्यालयके दर्जा दैके बात होइ, पूसा एग्रीकल्चर विश्वविद्यालयके, चाहे बरौनी थर्मल पावर आइ चालू करेलनि प्रधानमंत्री जी, आइ राजेंद्र पुल गंगा पर पैरेलल पुल देलनि, आइ यहाँ दीघा पुल गंगा पर चलि जाउ तऽ सदैव अटल जीके बनायल अइ। आओर अखन जे गांधी सेतु जे अहाँके बंद छल हन बरसों बरससँ, आदरणीय नितिन गडकरी जी बनौलनि हन, अखन उद्घाटन केलनि हन। तऽ हम मिथिलाके वास्ते हमर जे काज चलि रहल हन, उच्चैठ भगवतीसँ सहरसा महिषी भगवतीके देशके सबसँ बड़का पुल निर्माण आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र भाई मोदी जी के नेतृत्व वाली सरकारमे बनि रहल हन। अनेक एहन काज मिथिलाके भऽ रहल हन जे आइ तक नहि भेल छल हन, भूतो न भविष्यति। जे काज आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र भाई मोदी जी कऽ रहल हन, ओ आइ तक नहि भेल छल हन। मिथिलावासीके निश्चित रूपसँ आदरणीय प्रधानमंत्री के दीर्घायु के कामना करना चाही, देशवासी के दीर्घायु के कामना करना चाही। हम हृदय से मिथिलावासी से बार बार अभिनंदन हिनकर करऽ चाहब, वंदन करऽ चाहब, चंदन करऽ चाहब और एहन प्रधानमंत्री जी के नेतृत्व में नव भारत के निर्माण होय, विश्व गुरु बने भारत हिनका नेतृत्व में और मिथिला में भी जे विकासके धारा बहि रहलै हन, जे गंगा ई बढ़ेलखिन हन, से आबैवला समयमे मिथिला भी हिनका वास्ते खड़ा भऽ के लोकसभामे तऽ देबे केलकनि हन आओर विधानसभामे भी मिथिलावासी हिनका 100%, हमरा लगैए 2/3सँ अधिक बहुमतसँ विजय एनडीए सरकारके लोक करत आओर नीतीश कुमार जीके नेतृत्वमे निश्चित रूपसँ एक बेर हमसब फेर सरकार बनायब। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अहाँके एते रास बातचीत करबाक लेल, बहुत बहुत आभार। अरे धन्यवाद तऽ अहाँके चैनलके माध्यमसँ ई मिथिलावासी जे देशके तमाम महानगर आओर जिलामे रहैवला देखता सुनता, तऽ अहाँ मेहनत करै छी, अहूँके बहुत बहुत धन्यवाद। सहयोगी राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।